गेलै, घर से बाहर नहीं निकल। ये कतऽ गेलियै ये? ये की ये मारै छै एकरा? ये के मारै छै चल ना। अहाँके कहलियै हम अहाँके, तोरी बहिनी दसवीं चढ़ि गेलै, घर से बाहर नहीं जेतै। अहूँ के तोड़, हम तोड़ देब। पकड़ के रखू। एकरा हम समझाबी बुझाबी छी कि नहीं जो बाहर ने आ त ई चल त हमरा की कहै छी अहाँ ये? देखलियै पिछला साल ओकर डाइन डाइन कऽ देलकै, ओकर बेटा मरि गेलै। किया जाइ छै तू? हमरा बात सुनबी छै आँय? तोरा 20 बार समझ छी बेटा, नहीं जो बाहर निकल के नहीं जो, तू तो हमर बात नहीं काट के आ तब तू जाइ छी। पकड़ के एकरा घर में बांध के रखू। जो तू चली घर ने कथी कहू हम एकरा से, अपने तंग छी चलल। कहै छी आगे बाहर नाम लिखा दियौ, पढ़ती लिखती ओने रहतै आ तीन नंबर बात अरे आब लिखा देबै नाम। देखियौ, दसवीं चढ़ि गेलै, बात के बुझियौ। एहिमे डाइन जोगिन सबके फेब मिल जाइ छै। डाइन कल आयत आ एक रत्ती कुछो देत आ बस भऽ गेल। पिछला साल देखलियै ने? से तऽ देखलियै, तऽ की करू हम? कहै छी घर न रह, बाहर नहीं जो तू, तू ने हमर बात सुनी छी, सारा तते बिगड़ गेली से। धिया पुता है ने, ओकरा सैत के रखल जाइ है ने। ए सुनू ना। चलू। दसवीं चढ़ गेली अहूँ ने। ओम खोम जोम स्वाहा, ओम खोम जोम स्वाहा। हाँ, बढ़िया जेना ई लड्डू सबमे पेश देलियै हँ, जे जे आब खतै से से हमर बलि बनतै, किएकि हमरा ई दशमीमे दशहरामे 10 गो बलि चाही। एगो एगो कऽ कऽ दसो दिन बलि देबै आ तब जे हम है शक्तिशाली डनिया बनि जेबै, शक्तिशाली। तब हमरा ई दुनियामे राज करै से कोइ नहि रोकतै। सबके चिबा चिबा कऽ खबै, सबके साँके खबै, सबके बेटाके खबै, सबके चिबा देबै, ककरो नहि छोड़बै। की है जे बरंडा पर अकेले खेल रहल? देखिए, पहिला टारगेट एकरे पर है, पहले एकरे चिबाबै। रुक रुक। बौआ, बौआ रे, फुलचनवा के घर इहे छियै? आँय, ओकर बेटा छै अन्य अन्य। बौआ, कते सुन्दर मुँह हौ रे सुगा जेना। बाबू सोना रे, कहलू की बौआ, लड्डू खैबा? आँय, खा ल बाबू। हमहूँ दादिए लगबो, गाँव घरके दादी दादिए ने होलियै। खा ल, खा ल, खो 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 ना जल्दी। आब पहिला बोली तोरा लेबो रे बंघाके पुत्ता। देखियौ, आब जतेकके लड्डू देबै सबके चिबा चिबा कऽ करड़ करड़ कऽ खबै। बंघाके पुत्ता मरल जो बेहोश। हँ, जादू हमर काम कऽ गेल, जादू हमर काम कऽ गेल। जाइ छी, जाइ छी। आब केकरा दियै, केकरा खियैयै, केकरा पीबल दे, केकरा साइके खैयै? एहो दोगलाके तनका नहि घुमा। रुक दोगला, आइए तोरा बेटा भौके सब किछु खियै। बेलना टेकला पुरवाली छै हे, कहाँ कहूँ देखाइ दे घोची होतै कम कोना ने घुसी। बेलना टेकला पुरवाली चा घरमे लुत्ती छुच्छी लाग गेलै, सब उसरी डी हो गेलै, कहाँ कोनो नजर आबै। हमर अगना घर किया एलखिन? आँय? अगना घर हमरा किया एलखिन? अहे, एना कथी ला बाजै छै? हम कोनो खराब आदमी छी? देखू, अहाँ नजर के करा छी। एनाहितो हमर घर वाला जे देखत हमरा चारि गो बात कहता, मारबो करत। अहूँ के देखत, अहूँ के चारि गो बात करत। नहीं तऽ चलि जाउ घर से हमरा। ए, हे केकरा बेटा के चिबा गेलै? हे केकरा भतरा के चिबा गेलै? हे केकरा लोटा पर बेटा धऽ कऽ खा दोसर गेलै? के चिबोबी तऽ छोड़ि देत। मंगिया जरौनी, कखिया बुझौनी सब झूठे के कहे जे हम डाइन छी, हम डाइन छियै। आँय, डाइन रहतियै तऽ पहिले कहे वाला सबके चिबा। ए, ज्यादा हमरा घरे नहीं प्रवचन सुना से कहि दै छियै, चलि जाथिन हमरा घर से। ओ सब बुझलियो के नहि कहलियै की? कथी? पूजा कलियै ने तऽ प्रसादीमे लड्डुए बाँट दै छियै, बुझलियै? मम्मी, एगो हाँ। लड्डू मंगा देना। मुंह फाड़ देबो लड्डू के नाम ले लेता। ना रे पोता। भगली। रे, तू से हमर हे, हमर बेटा नहीं खाती लड्डू पेड़ा। प्रसाद। ले ले, खो, रे रे। खो, जो मर गया रे, कोना खा गेल रे पकना। खो। ए बुढ़ा एक नंबर के डाइन छै, काकी के डाइन छै। मर ना दोगला, मर। तोर महतारी आरो हमरा से मुँह लगवल। रे उघल मुन्ने से उघल मने रे उघल। अपने किन देने। गे माई, गे माई, गे माई, गे बुढ़ा तो भाई को गेले। गे दैया, गे दैया, आप कथी होते हमरा बेटा के? गे माई, गे माई, दू चीज तो एक नंबर के डाइन छी। गे दैया, गे दैया, हम की करू गे माई, गे की करू? गे माई, गे रे, की भेलो रे? रे की भेलो गे माई? गे हो बाबा, गे माई, गे हिनका खोई चला लड्डू नहीं खो आ ते ये खा ले ते गे दैया, गे दैया, किया खा ले लड्डू रे? किया खा ले गे माई? गे माई, हम की करू एकरा? एकर बाप माय गे माय, अब कतऽ लऽ जइयै एकरा, कतऽ लऽ जइयै? कथी के हल्ला हो रहल छौ हमरा गे अंगना में? माय गे माय, बाबा रे, की होतै? बेला चिकला फुलवाली ये की भेलै? मरे जा चलि अपन बुआ की भेलै ये? ये कुबरी बुढ़िया आयल छलिया, एकरा लड्डू खिया देलकै जबरदस्ती ये, आ तभी तऽ एकरा दर्द उखड़ि गेलै। तोरी बहिन, हम तोरा कहियो के गेल छली ना के अंगना में कुछो नहीं, बाहरो नहीं गेल, गेटो नहीं ये खोलल। चक्कर दवर मुना धो लेलकै लड्डू, जबरदस्ती खा लेलकै छीन कतऽ गेलै के। बुढ़िया? कतऽ गेलै बुढ़िया? कतऽ गेलै बुढ़िया? ये पाइ गेलै बुढ़िया ये, एकरा कोनो दामी गुमी से देखैयो ना। गेलै कतऽ, गेलै कतऽ बुढ़िया? ये चलि गेलै मने दोची बुढ़िया सोगी। हमरा बेटा के की होतै नहीं होतै ये, ये देखियो ने कोनी दामी गुमी से बुला के लाबै। हम अहाँके समझा के गेल छली ने, आँय? जकर डर छलै सएह भेलै ने। अब कतौ बजरा से कथी होता है? अब तो दोची कह के चल गेलै, अब ककरो से देखैयो नहीं है। अरे उठ ना रे, ये जाऊ ना, कथी मुँह तकै छी हमर, जाऊ ना। एकोटा बात नहीं बुझे वाला है। कथी बात हमरा? अगर कुछो भेलै हमरा बेटा के तऽ तू आर गर्दन दाबि देबो। एक नंबर के जिबलाया बेटा या कहना पर अच्छा तो चट लेके वो भी कोनो चोद के दिया लगी था, जाऊ ना। जाय पड़तै कोनो बधाई ओझा के बजा के लाबऽ पड़तै, नहीं तऽ एकेटा बेटा अगर कुछो भऽ गेलै तऽ उनसँ दून भऽ जेतै। हाँ, पूरा गाँव में बैना बाँट देलियै आ जेना जेना खैतै तेना तेना मरतै, आ तब हम दसैँ में हाका हाकी डाइन बनबै। लेकिन अखनी तक एको गो के प्राण नहीं छूटल। हाँ, एगो मरलो, एगो मरलो, कन्ने मरलो से नहीं, लेकिन जेना जेना मरतै तेना तेना हम शक्तिशाली डनिया होबै, तब हमारा हाथ पकड़े वाला कोई नहीं रहतै। हाँ। तो वह बुढ़िया लगे है। हे, तू हमरा बेटा के कथी खियौली ग? तू निकल तऽ बाहर। कथी कथी? हमरा बेटा के तू जखुन से लड्डू खियौली ग तखुन से केना ने केना करे है, पेट पकड़ के काने है, मरे वाला है। तोरा हम मना कर दे छलियो ना हमरा अंगना घर नहीं जाले। रे तऽ गेलियै तऽ प्रसादी देबे गेल रहियै कि तोरा बेटा के हम चिबाय ला गेल रहियै? आँय, बाज बाज ना रे दोगला। प्रसादी देला तोरा हम कहने छलियो हमरा अंगना घर नहीं जिया, तू गेली किया? तू चल, पहले हमरा बेटा के ठीक कर, चल। चल चल दोगला चल, देखियौ कने मर गेलै। तेजी में चल, चल ना, चल। रे नाती के पोता, हमरा जे ठेलाइ छियै आ हमरा डाँड़ में जे कुछ होतौ तऽ हम छोड़बौ नहि। हमरा बेटा के कुछो भ गेलै तऽ तोरा गू घोर के पियबो गाम में, पूरा हम केस ई गंजा क के नचेबो हम तोरा, समझली ने? तू जल्दी से हमरा बेटा के निकल, तनी तेजी में चल। ये ले गईले, ये दोची के तरह दोच लागे लोग सो गया। हमरा बेटा के तू लड्डू खिया देला। जा। हमरा बेटा के के देला तब हमरा बेटा के ठीक करके दोची। कहाँ के न कहाँ के छे, कहाँ के छे? देख कते सुंदर तो रह गेल। ए बेटा रे। आँय, हम जान गे तऽ हम जान गे जे सब काम चिबाय ले घुरै छी गे। आँय, जे हमरा सब तू आर कलंक जोड़ै छै धोचिया। ये धोची के तू छे धोची आ आ, डांस हाँ, के डांस। हमरा अंगना घर तू नहीं आया, तोरा हम गोर लगै छियो, आगा एली तो तोरा हम पक्का गूगल के पिया देबो। अरे नहीं आबौ रे, रे कुत्ता मुत्ता। किया आबै छै, किया आबै छै के धोची? आ हमरा अंगना घर टाइप नहीं सकै छी से कहि दै छियौ। आइ दिन से हमरा अंगना घर में देख नहीं धरि सकै छी तू धोची। सोचले रही जे एम की दशहरा में पक्का डनिया हो जाए, लेकिन हमरा लगे है जे एम की पक्का नहीं हो। की करू नहीं करू कुछ नहीं बुझ। धोची नहीं तन सोगी नहीं तन तोरा सोग लगा दू तोरा से देख। बेटा के हम जीवा जा। तोरा मना करने छलियै ने कुछो नहीं खाय ला? हाँ? ए तो एक नंबर, एक नंबर के बदमाश है। आइ दिन से जब खैले के कुछ दल को त दुनू दुनू के दुनू तू सब हरामी छी, हरामी के पिला छी तू सब। हम सब आदमी के पिला अपन बेटा बिगड़ल का समझे ना पहिने आ सब अहाँ आदमी के को समझा के गेल छली ने कि कुछो कुछो नहीं खाय ला देला। क्यों मां के मुंह ने से उगाल देला तो खा लेल के त हमरा की कहै छियै? आय अपन बेटा समतोल नहीं हमरा कहै छियै बने मत बने के अपने सुधरती छाड़ा पागल जी का बजित रहैया। चलिए दर्शक बंधु, हमरा सबके डाइन वाला वीडियो अहाँ सबके केहन लागल देखने से बताओ अहाँ सब कमेंट में लिख के। तऽ दोस्त, एहि वीडियो के अहाँके एकेटा संदेश जारी भेलै कि अगर केओ देन में कुछ देत तऽ अहाँ सब नहि लेब, अगर तऽ लेबै तऽ अहाँ बुझिते छियै के परिणाम की भेलै आ की कहै लए चाहिए। आ तहु ने दसई के समय ने तऽ आरो ने कुछो खाइब अहाँ सब, ऑयल फैल मिल रहे छै डाइन जोगिन के ई सब करे ने तऽ बुझलियै। तऽ डनियाइयो बुढ़िया से पुछियो ई की कहै लए चाहिए। देखियौ बात रहै है जे दसई में दोसर दुआर खुलल रहै है आ डनिया आर खोज खोज कऽ खोज खोज कऽ महीना में तिहार में कोनो ढुका ला कऽ पेसलक, अपन तंत्र मंत्रके सिद्ध केलक। तऽ हम अहाँ सचेत रहबै तऽ किछो नहि हेतै की। मगर गोर लागि के कहै छी अहाँ सबके, केओ कुछो देत तऽ नहि खायब। तऽ दोस्त, ई वीडियो अहाँ सबके केहन लगल कमेंट कऽ के जरूर बतायब आ ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। जय मिथिला, जय मैथिली।